खाउ कथी के इज्जत रे रे कथी के इज्जत कमा के खुआबै छै तोरा कमा के खुआबै छै तोरा इज्जत करियो तोरा हाँ कमा के खुएते कर्जा सधा लेने रहते बहुत खाली तरुआ दाल भात दितियो तोरा खाए ला बौआ के बाप रे बाप भोरे उठै छी लोग राम नाम लै छै लेकिन हमरा कर्जे वाला के गाड़ी सुनऽ पड़ै जेम्हर से जे आयल से गाड़ी पढ़ऽ लागल जेम्हर से हमही कर्जा नेने छी आ तऽ एके मुँहे कहै छी हम नहि नेने छी आ नहि जनै छी की कहै छी देखियौ जाइ छी दलान पर सुतल और ई मसान खा लेले ठकरल चलल जाइ छै दलान पर सुतल नहि जेबही तऽ खजरे चचरी पर कहिया सुतबे चचरी पर कहिया सुतबै से ने कम पहिने ऐ जखन तखन जे छै से शुभ बात नहि बाजऽ छै शुभ बात नहि शुभ बात आँय? बैती चंगेरा में फूल आ दुविधा के अहाँके चुमा दीती जे होनिहार छै हमर सएह छियै अहाँ भर गाँवके कर्जा लेने छियै कोनो अबैया 10 लाठी चुतरा पर धऽ दैया कोनो अबैया मुँह कान कुप्पा कऽ दैया कते स्वागत अहाँके होइया हम तऽ बाप रे भाग तोरा- बनाबै छी जहाँ जहाँ से आए हमरा हाँ, हमरा हाँ। की मधुसनो के भेट तब जे भर गाँवके कर्जा हम लेने छी चुतरा पर लाठी आ ये, खा लै छी सुनू ने कोनो आँय? कोनो गानो मार नहि होइत अहाँके आँय? आँय कर्जा वाला केना कहबै लाज वाला बात छै हम बुझै छी ई भीतर के बात छी कोनो बात नहि छै कर्जा जे लै छै जे नहि कमेलक खोटेलक तकरा ई सब एकदम प्रसादी वाला चीज छै ए? ई सब होइ के छै कहै छै मुँह के सम्हारि कऽ बात कर आब बड तोरा जे छै ने भोरे भोरे पप्पा सब आयल छलौ तोहर चाचा आयल छलौ अथी पीयूषा आयल छलौ मामा आयल छलौ आ सब कहै छलौ सार के मरू निकाल सार के मरू निकाल तऽ कहलियै कि केम्हरो गेलैए हगम उतऽ गेलैए झाड़ा फिरा गेलै कहि दे दितियै कि घरमे छै दूरा छोड़ के घरमे सुतल छै बुट्टी बुट्टी आइ लोक लितियै सबके हाथमे लाठी छलै गे, हमरा? जकर कर्जा लेने छै ए तऽ कहला किया नहि आँय? आब गे कहाँ एहन बचल? जवाब देतियै ने हाँ। कि घुमि कऽ चलि जैती कियाकि तो आँय? तो ने ओकरा कर्जा देने छै तो कर्जा देने छै ने कर्जा देने छी तो कर्जा देने छै ने तोरा खाइ लए भेटै छौ ने हाँ भेटै छै तोरा भेटै छौ ने भेटै छै आब उ नौ आँय? बच्चे जत्तो साइन कऽ आब दै उ छी नौ बच्चे लायल है कर्जा खुआबैत खुआबैत हमरा तो पागल कऽ देले उ नौ बच्चे लायल है कि अब तावा पर तोर करेजी तरबौ आ कुरकुरा के खो अच्छा एहन साग हमर से करेजी। एहन साग से बिन साग के कोन कहै छै पति परमेश्वर होता है आँय? पति जब पत्नी के भारे नहीं उठाएगा तो पत्नी के पत्नी के भार नहीं उठाएगा पति कौन काम के पति यानी से मतलब कथी भार नहीं उठेले छियौ हमर भार भार नहीं उठेले देखै छी हाँ, उठा हैं? कपारे फोड़ि देबौ माना, हम। ए छीन के तेहन कऽ देबौ भरकोसा ने कि मुंह कान देखाबै लायक नहीं रहबे जेना कर्जा वाला फुला दै छियै तेना फुला देबौ गे, तोरा हम। मौगी भर हमरा सन घर वाला तऽ संसार में ककरो ककरो हेतै दादा जे जिनकर ककरो कर्जो नहीं कऽ- दिया हो गे, कुमार बेटी कर्जो मर कऽ कऽ तोरा दै छौ कुमार खाइ। बेटी मर जाए मसमात भऽ जाए लेकिन यहाँ सह नहीं दिया हो सएह जब नहि भोरे उठ के कर्जा वाला सब तगादा करे बुझले खाइ छै ने कपड़ा लत्ता दै करेजी छियौ ने करेजी हैं? तोहर करेजी हमर तऽ तोहर हमरे करेजी। करेजी खाइ छै तोहर करेजी पेट भरै छौ तोहर ने रे? करेजी तोहर करेजी खाइ छियौ जखन तोहर करेजी आउ खाइ छियौ खाना खा कऽ निकलब आकि रामायण शुरू भऽ बाप जायत रे बाप कमा के जे लबै छै कमा गर्मी केना लड़तौ रे 10 रुपया कमाइ छै तऽ एते गर्मी छौ आ कहीं 200 रुपया रोज कमैते तब तोरा कते हमर गर्मी नाम के रहितै। एकटा कंठी लऽ ले आ भरि दिन एना हम लगा किया- करी आ हम गारि किया दैत ना- रहियै बुझली हम किया ने ना हम उ औरत छी हम उ औरत नहीं छी जे घर वाला कहै छी जे दे दशा रहते हुए नहीं कमैलक तैयो बा हमर सएह छथिन हमर सएह छै सएह हम छथिन। हम तोरा क्षेत्र में राण भऽ जेबौ राणर के रूप लऽ ओ एखनो राणे छै हमरा लेल छी हँ राणे छै तऽ अबै छी ने कर्जा वाला जे मौगी घर वाला के इज्जत नहि देखा के इज्जत आँय। नहि कथी के इज्जत ए? कथी के इज्जत रे ने कथी के इज्जत कमा के खुआबै छै तोरा कमा के खुआबै छै तोरा इज्जत करियो तोरा हाँ कमा के खुएते कर्जा सधा लेने रहते बहुत खाली तरुआ दाल भात दितियो तोरा खाए ला बुझले आइ हमर ब्लड प्रेशर हाई भेल छौ ब्लड प्रेशर आइ ज्वालामणि फट चुकल छौ ए जखन तखन सुन ले हम अपन ब्लड प्रेशर तेज नहि करै छियौ न तऽ की कर जाहि दिन अपन ब्लड प्रेशर तेज कर की लेलियौ कर लेबे रे न तऽ की कर फेर कहै छौ हाथ नहि न लगा तऽ की कर लेबे से कह की कर नहीं, हाथ लगाबे हाथ लगाबे हाथ लगाबे कर्जा खाऊ का मर हाथ लगाबे कर्जा खाऊ का रे कर्जा खा तोरा बाप के कर्जा नहि छौ तोरा बाप से कर्जा हमर जाहि ने जाहि ने बाप के कर्जा बाप से तोरा बाप से कर्जा वाला जब आते बाड़ी में लुका जात गोसाई घर में लुका जात तोरा ढीर भरै छौ ने गै हाँ। तोरा ढीर भरै हमरा छौ ओहन ने नहीं चाही हैं? हम जहर खा के मर जाब लेकिन तोरा लाज कर्जा में से नहीं तऽ खाओ मरि जो नहि बर्दाश्त होइ छौ तऽ मरि जो मर क्या जाबे मुंह में है के चल जेबो मरि जो मुंह में है के चल जेबो तोरा मुंह में हवा क्या बाकी छै? हमरा मुंह में हकता सुन ले, गौरा अपन तोरा खानदान के हग है तोरा हैं? तोरा सारा पर के जे हम सबके उकेट उकेट के हक कही ना बाप के सारा एहन पर बर सब- सखिया बियाह करा देला कर्जा खूब तोर कम कोढ़िया कहीं के रे तो मांग मांग के बूढ़ एकरा भऽ ले गेलै, लने कर्जा वाला सब लंगटे कऽ के मारै ये हमरा कनिया के हैं? दिक्कत नहीं होई ना लंगटे कऽ के मारै छौ कर्जा वाला लाज धोने नहि छै रे चुरू भर पानी में डूब के मर गेलै तऽ तो जिंदा किया गे छै तू बैठ के खो ना जिंदा किया छै गे खो ना खेबे कर हमर अगुआरा मारे या पछुआरा मारे तू बैठ के खो। खो। मरि गेल रहतौ। बैस कऽ खो। तो तऽ लाज निर्लज्ज केना गाँव में करी निकलै के छै नहि रे हे रे से केना के गाँव में मारे निकलै हाथ में गई हाँ? हाथ में लखवा मारि देतो पिलुआ ताहि फाटो। दुआरे बूढ़ भऽ गेल छै ने धिया पुता जल्दी जन्माने नहि रहती हमरा मारतै। नहि जन्माबै छियै किया जानै छही तोरा नि पुत्रे रह देबो हमरा ना कियाकि हमर पेट हाँ। नहि भर सकै छै तऽ तू बाल ओहो बच्चा जे के जन्मतौ ने साल ओहो तेहने हेतौ तोरे जकाँ जन्मेबे नहि करबो हाँ। निर्वंशे हाँ। रहबे निपुत्रे हाँ। रहबे मुँह में आ कोई नहीं दे आ जन्मबो करतौ तऽ हमर वाला हेबे नहि करतौ। मुँह में कोई नहीं हागतौ ककरो से नहीं होतौ हाँ, नहि हेतौ। जा बाप ए रे दादा दिन का दूरा पर आइ दसा माछ पैसा खायब, खूब एक आइ आध मांस मस्का दे। खायब, आइ फलाँ चीज आनि दिअ खा घड़ी मे नहि खाइ छलै कर्जा लऽ कऽ नहि आनब तोरा गाम में कहाँ देने छौ कमा के मौके खुआबऽ के रे भीख मंगा चुपचाप छे एकटा घरवाला होइ छै जे घरवाली के भूखे रखै छै हम तऽ एहन घरवाला छियौ ए, ने जे कर्जा हैं? कर्जा लऽ के तऽ हुनका कर्जा लऽ के खुअबै छै कह जे जल और पर निमक रगड़ै छै तो चल जो एहिठाम से कह दै छियौ माछ खेतै चल जो आइ से जे छै ने हाँ। तरसा देबो हमरा तरसा देबो अपना ला सोच कि दूरा पर जाइ छै कर्जा वाला घर में वापस आबू देतो कि आ जाइ छलै ने मोहल्ला मे मंगे लए जे कने नून दिअ कने फलाँ दिअ ई घटि गेलै हाँ। बुढ़वा आबै आब जाइ छियै देखै छै मार के जल कऽ दै छियै मार के जल कऽ दै छियै लेकिन नहि जाइ छियै मांगे किया जाब किया जाब हम ही खाइ छियै हम ही खाइ छियै हरा संगी कुलक्षणी नहि तऽ ए कुलक्षणी के नाम लेले तऽ झाड़ी लेबो पप्पी छोड़ा बैठू का देबो कुलक्षणी के नाम लेते हमरा जगह हम लक्ष्मी नहि नहीं घुसा कोई नहीं देबो हम नहि घुसा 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 ना घुसा चल जो आँख से उठल पर छोड़ा वाला नहीं छियै बाप रे बाप कर्जा वाला से हमरा नाको चैन कऽ देने है बुझी आइ के बाद तू हमरा लेल मरि गेल हजार भऽ गेल हम दुकान के पूरा राशन के अभी तक देलक हन आइ बार ढंग से आप स्वागत करबो अरिया, है, बार ढंग से स्वागत मरि गेला तू हमरा हां तो हम मर गेला हाँ। तो हम मर गेला आ जे साल कर्जा वाला आयत ना हाँ। हाँ तकरो हम देख लेबै पापा लो पापा पापा ककरा गाड़ी छै नहीं नहीं एकरा बाप के गारि दै छै एकरा भाय के गारि तोरा दै छै। जकाँ हम बहिर नहि छी बोला कि नहि पढ़बे बाप के नहि नहि अगरा आब हम डोज दै छी की कहलहक के सार कर्जा वाला यार आँय? बाजे ना बाजे रे बाजे औ। बड़ा हो के ए, छी मुँह बाज है, बाप रे हमरा से बात कर पैसा लए लिअ हन कते के राशन ले रहा याद हत ना किया होता अरे इएह तऽ 1-2 हजार हेतै सएह ने आँय तऽ कहने इएह छलियौ दुआरे ने कहै छलै तू अपनो घर से कॉपी किताब लऽ के आबऽ लिख देबऽ 8570 रुपैआ एक एक हिसाब हम जोड़ै छी बुझलक नहि 8000 छौ ने 10,000 नहि ने छौ 9000 है, 9000 9000 छौ ने हाँ। तऽ 10,000 पूरा दही बुझलही हाँ। आ तखन हम दऽ देबौ नहि दियौ हँ तऽ हम अपन बापके जनम नहीं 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 हमरा पूरा पैसा अभी चाही हाँ, राशन मांगू। लावे के ककरो बाप के घर से कभी नहीं ना जते लावे। फल फलाई छली। वहाँ रुपया बाप गिने छे रे। तब दे आ तोरा बारे में हमरा सब जगह पता चल गया हन कि घंटी एहन है कि रुपया ल ल के खाली खाई भर ककरो गांव दै के नहीं भर गांव के ऐ रुपैआ कतौ जब खाइ तोर छै घर वाली खुद कहे रुपैआ कतौ खाइ छै रुपैआ से पेट भरै ये छै बउआ आ ये रुपया नहीं खाइ छे तब अनाज खाइ छे ना ककरे घर से आबे हमरे दुकान से रह बाप रे 2 दिन और रुक जो 2 दिन में यदि नहीं दियौ हाँ, हाँ। तऽ शपथ खाइ छियौ हम अपन बाप के जन्म तू ओनाहिते बाप के जन्म वाला पोता के जन्म है, एकरा बाप के हम पिता छियै तोरा ना। बात पर विश्वास नहीं करबा हमरा पैसा चाही तऽ चाही दही दही पैसा जहाँ से लाबा हल्ला ते नहीं कर ना कथी हल्ला? हमरो नहीं इज्जत प्रतिष्ठा हमरा है। पैसा लेने छल हौ हाँ, कहाँ के चू नहीं देने छियौ आइ ओनाहिते जे चोर रहे ना दुबकल रहे कि हल्ला नहीं कर ककरो जना नहीं हम तो शान से कहब हमर पैसा दऽ तो बड़ा नीक आदमी छै हाँ भगवान के पास अच्छा, अच्छा। दोकानदारो दुकानो बेसी चलै छौ हाँ तारीफ के नीक आदमी हम बड़ नीक छी हाँ। लेकिन जब हम हरामी पर उतरे छियै ना तऽ केहन केहन हरामी साइड भऽ जाइ तोरा पैसा देबाक है कि नहीं है एते एते जोर से किया बजै छै तो कथी जोर से नहीं बजै तो कथी हो खेने छियै तऽ देबे करबो ना हाँ, तऽ कहिया दही ना। कहिया अखन हमरा चाही देबो अखन दही तऽ ना। कथी देबो अखन पाइ दही। पाइ नहि छै हाँ तो नहि ला छै पाइ। ला पाइ पाइ नहि छै नहीं ना पाइ नहीं। ठीक इधर आओ इधर आओ। हमरा कथी जे हम कतऽ से पाइ देबै ए, आ छोड़ ना हम हम कतऽ से पाइ दे घर आलियै ना हाँ अकरा लऽ के जाइ छियै पैसा लऽ के अबह तब ये है, छै कथी हमरा हमरा कतऽ दे कत्तो है। बन्हा ए, बन्हा इज्जत प्रतिष्ठा छै कि नहि देख ली। नहीं इज्जत प्रतिष्ठा रहतौ तऽ हमरा रुपया दऽ आपस में झगड़ा हो बेइज्जती हमरा जे ओ बनिया के बेइज्जती करबा तू हौ एक एक रुपया हम निचेड़ लै छी आदमी के जे पाइ लेने है कका से ने रे बूंद हमरा बूंद से हम घर महल्ला काल्हि भर बनेने काल्हि छी। भर के समय दिया है, हमरा छोड़ू ना। लोग जरा। देखै की कहतै तू काल्हि चाहे आइ जहिया लेबह तब तक ई रहतौ जरा आइ जे नीक खेतै नहीं होतौ पीतै तोरा। ओकरो पैसा नीक नहीं होतौ तोरा देखी है, चल। पिलुआ फैल जातौ तोरा ठीक छै, ल। पिलुआ फैल जातौ है, तोरा देखी तब- है।